हाँ तो भ गेलहुँ हन नहा सुना के रेडी। सीटी सबके फाटल छै, नैनो आगा बढ़ि रहल। देख लियो बाबू, नैनो सुपर मेसी। सिर्फ तुम फिल्म में जॉनी लीवर जे छै ओकरा बियाह दान नहि भेलै। देख लियो अक्षरधाम मंदिर। आबि गेलहुँ हम सब बस के अंदर। 3 बीघा चाहिए बैसै लए। देख लियो 2-2 6 चालू बस चलि रहल छै। एतऽ गोंडगोल भऽ गेलै, ओकरा हम कहलियै प्लेन मसाला डोसा, ओ खाली पापड़ आनि कऽ दऽ देलकै हन तरकारी संगे। आब एतऽ लोहिया जी और हमरा सबके लऽ जेता, बस के कऽ देलियै बाय बाय। की लोहिया जी? हाँ एकदम चल एंजॉय हेतै आब। तऽ फाइनली हम सब पहुँच गेलहुँ देहरादून। राइते में प्लानिंग छै मसूरी जाइके, तऽ निकलि गेल छी हम सब मसूरी के लेल। और सामने देख लियो पहाड़ के नजारा, मसूरी ऊपर छै। ओते काल में आदमी के रिलैक्सेशन चाही। रिलैक्सेशन देखै छी ने हाथ में। हेलो नमस्कार सत श्री अकाल आदाब, की हाल चाल? आशा करै छी अहाँ सब स्वस्थ हैब, मस्त हैब, जबरदस्त हैब। और अहाँ सबके स्वस्थ मस्त जबरदस्त भेनाइ जरूरियो छै। तऽ आइ अछि 29 तारीख और 29 तारीख के लगभग हमरा 1 महीना बाद अहाँ हमर ब्लॉग देखैत हेबै, ताहिके लेल माफी, 1 महीनासँ ब्लॉग नहि आयल। लेकिन 29 तारीख के की छै एहन स्पेशल जे ब्लॉग बनेलियै हँ? तऽ 29 तारीख के हमसब जा रहल छी घूमयके लेल कतहु ट्रिप पर। तऽ के के जा रहल छी और कतऽ जा रहल छी हमसब ट्रिप पर, ई मोनमे सवाल हैत। ई बतायब कनी देर के बाद, नहेला के बाद। आबै छी नहा सुना के स्नान कऽ कऽ, ताबे अहाँ देख लियौ बाहर के नजारा। बहुत दिन के बाद भोरे भोर उठलियै हँ, एखन समय भऽ रहल अछि भोर के 7। देखबै छी बाहर के नजारा। देखियौ कुहेसा लागल छै, बहुत दिन के बाद एहन नजारा देखै लए भेटल हमरा सबके, किया तऽ भोरमे उठते नहि ने छियै। खैर जा रहल छियै आब स्नान करैके लेल। हाँ तऽ भऽ गेलहुँ हँ नहा सुना कऽ रेडी और आब निकलि रहल छियै एतऽसँ बस के लेल। हमर सबके बस अछि पांडव नगरसँ, एतऽसँ हमसब करब कैब और कैबसँ जायब बस तक। देखायब पूरा ई सफर, पूरा ई ट्रिप, बनल रहू ई वाला व्लॉग में। और भऽ सकैए पार्ट 1 में आबे, पार्ट 2 में आबे, पार्ट 3 में आबे, लेकिन ई पूरा व्लॉग देखायब, बनल रहू। तऽ निकलि गेलहुँ हँ हमसब अपन ट्रिप पर और देखाबै छी कि हमरा संगे के के जा रहल छथि। भैया रोहन बाबू, सीतू जी और बाबा ऑल टाइम फेवरेट। तऽ हम सब नीचा पहुँच गेलहुँ और आब इंतजार कऽ रहल छी अपन कैब के। कैब एतै ताहिके बाद एतऽसँ निकलब। तऽ आबि गेल हमर सबके कैब। कैब में बैस कऽ निकलि गेलहुँ हम सब पांडव नगर के लेल। पाछू देख लियौ बाबा कतऽ जा रहल छियै? पहाड़ों में। पहाड़ों में? मतलब पहाड़ पर। तऽ चलू देखाबै छी। देख लियौ बाबू नैनो सुपर मेसी तगड़ा। प्योर ऑफिस टाइम में निकललियै हँ। देख लियौ जाम, भयंकर जाम। एखन घरसँ निकलबे केलियै हँ। बाबा की की कहबै, देखे नहि छै नया फियर अनलॉक भऽ गेलै एकटा। की भेलै? नैनो। नैनो सिटी सबके फाटल छै, नैनो आगा बढ़ि रहल। कहली लोहिया के बारे में। एक बार लोहिया ऊपर वाला मेरे रूम में आया। हाँ। 5 बजे भोर में। हाँ। गेट उठ खोला, हड़बड़ा के बोला कुछ हुआ? हाँ। हमको उठाया, बालकोनी में बुलाया। हाँ। भी गए पीछे पीछे, क्या हुआ भाई, भोरे भोर उठाया 5 बजे। अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। छत पे देखे आदमी सब ना, ऑफिस ऑफिस वाला सब बाल्टी उल्टी सरिया रहा। लोहिया बोलता है कि सब अब उठ गया है, ऑफिस जाने का सुबह हो गया है, अब मेरा सोने का समय हुआ। बाबा। अरे भाई। उसके बाद सुनिए, उसके बाद कपड़ा पहना, बाबरी उबरी फाड़ के सोता है, बाल ऊंची ठीक। अरे भाई सिर्फ तुम फिल्म में जॉनी लीवर जे छै ओकरा बियाह दान नहि भेलै। ओ अंत में की केलक जे पाउडर स्नान ध्यान कऽ के पाउडर ताउडर मारि कऽ सेंट मारि कऽ बाबरी उबरी फाड़ सएह छै लोहिया। ओकरा की छै? आ ओकरे भरोसे बाबा जा रहल छी अपना सब। हाँ तऽ ठीके छै ने, मारबो करबै ने, 4 आदमी छी। आब बस 10 मिनट में हम सब पहुँचैए वाला छी पांडव नगर, जतऽ भेटत हमर सबके बस जे हमरा सबके लऽ जायत देहरादून। देख लियौ अक्षरधाम मंदिर, हम सब क्रॉस कऽ रहल छी। पहुँच गेलहुँ हँ हम सब पांडव नगर बस स्टॉप पर, देख लियौ, और कऽ रहल छी एतऽ बस के इंतजार। आबि गेलहुँ हँ हम सब बस के अंदर और इएह छै हमर सबके सीट। आब जेबै एके पर, 2टा ई और 2टा ई, आब जायब ऊपर। तऽ आबि गेलहुँ हँ हम सब अपन सीट पर, लेट गेल छी। बाबा जैकेट तैकेट खोलि रहल छथि बस में और 2 आदमी छै अगला वाला में। आब एतऽसँ निकलि रहल छी हम सब देहरादून के लेल। की बाबा? चलो। लिअ खुलि गेल हमर सबके बस पांडव नगर सँ। जय गणेश जय गणेश। अब बाबा छी। आब नींद देबहक? तऽ 6 बजे उठलहुँ, एगो प्रात भऽ गेल। आब चलू तहन हमहूँ सुतै छी। ए एकदम पर्दा तना गेलै हँ, देख लियौ, लागै छै जेना 5 स्टार होटले में छी। सुतैके पूरा व्यवस्था कऽ देने छै, आ बाकी छै ई। व्यवस्था टाइट होइया। चलि रहल छै ब्लोअर एसी, सामने सामान। अब निकलि गेल छी हमसब। मेरठ टोल प्लाजा पर हमसब पहुँच गेलहुँ हँ, देख लियौ। पर एतऽसँ निकलबै आब आगू। तऽ आब एक नींद बाबा घीच देलथि, हमहूँ सुतले रहौं, एखन उठलहुँ हँ। रोहनो बाबू आ सीतू बाबू आबि गेलथि इएह मे, इएह पर्दा मे, ओकरा छोड़ि कऽ। आब एतऽ चलते लूडो। देखने छौ चाकर शरीर बनि बीघा में बैसल छै। बीघा एकरा 2-3 बीघा चाही बैसै लए। छातिए देख के लोग भागि जेतै। चौराहे चालू भऽ गेलै हँ लूडो। चौका चौको मारबह? 2 गो छक्का तऽ सॉलिडे देलियै लगातार। देख ली, लूडो छै चालू, बस चलि रहल छै। खाय पीबै लए और फ्रेश होइ लए हमर सबके बस रुकल हँ एहि ढाबा पर। आब एतऽ किछु खायल जेतै, चलू चलै छी। तऽ अंदर आबि कऽ बैस गेलहुँ हँ हमसब और आबि गेलै हँ हैया डोसा। इम्हरो एतै बाबा किछु नहि खेता, बाबाके छनि गैस। की बाबा, गैस भऽ गेल? नहि, ट्रैवलिंग में कनी दिक्कत भऽ जाइ छै। बाबाके भऽ जाइ छै, बूढ़ भेलखिन ने, आब हमसब जवान छियै। आब एतै हमर सबके डोसा। एतऽ गोंडगोल भऽ गेलै। ओकरा हम कहलियै प्लेन मसाला डोसा, ओ खाली पापड़ आनि कऽ दऽ देलकै हँ तरकारी संगे। कोनो बात तरकारियो नहि। नहि छै। हँ, तरकारियो नहि छै, डालना समझे लास्ट में बचि जाइ छै झोर। जा जे छै इएह छै, 100 रुपैआके मारि देबै, कोनो बात नहि। बनल छै ने, जायब नेपाल कपार जायब संगे। तऽ अपन अपन डोसा खा कऽ निकललहुँ हँ रेस्टोरेंटसँ बाहर। एवरेज खाना रहै, मतलब बहुत बढ़िआँ नहि। आ फेर एतऽसँ खुलतै बस और ओहिके बाद सीधे रुकतै देहरादूनमे। चलू देखाबै छी आब। भोजन भात कऽ कऽ गाड़ी चलि गेलै हँ। आ फेर लगा देलियै हँ, देखियौ लूडो। की करियै, बैसल बढ़िआँ का करियै, इएह कऽ रहल छी। और हम जीतो गेलहुँ सेकेंड, बाबा भेलथि फर्स्ट। एहि दुनूमे चलि रहल छै एखन मारि। समय भेल है एखन 3 और हमसब पहुँच गेलहुँ हँ हरिद्वार। देख लियौ, गंगा जी के दर्शन करू और हरिद्वार क्रॉस कऽ रहल छी हमसब। देख लियौ, दर्शन करू गंगा माता के। कते साफ, कते साफ जल छनि गंगा मैया के, देख लियौ। तऽ हमसब पहुँच गेलहुँ अपन ड्रॉप पॉइंट पर देहरादून। आब एतऽ लोहिया जी और हमरा सबके लऽ जेता। बस के कऽ देलियै बाय बाय। हैया इएह छथि लोहिया जी, इनके बारे में बात होइ छलनि, देहरादून में रहै छथि। आब गाड़ी लऽ के एलथि हँ। इएह छै हमर सबके आब जीवन साथी एहि पूरा पहाड़ ट्रिप के। की लोहिया जी? हाँ, एकदम चल एंजॉय हेतै आब। तऽ फाइनली हम सब पहुँच गेलहुँ देहरादून और आप गाड़ी में बैस कऽ निकलि गेलियै पहिले लोहिया जी के घर पर। ओहिके बाद जे जेना प्लान बनतै, बनल रहू। हाँ, तऽ आब हमसब पहुँचलहुँ हँ लोहिया बाबू के रूम पर। आब कनी देर हेतै तऽ विश्राम। विश्राम की हेतै, मतलब 1 घंटा। ओहिके बाद राइते में प्लानिंग छै मसूरी जाइके, देखायब, बनल रहू। तऽ समय भऽ गेलै हँ साँझके 7। ताबे कनी दाढ़ी मोछ सेहो सेव करा लेलियै और आब हमसब निकलि रहल छी मसूरीके लेल। गाड़ियो इम्हर तैयार छै, इम्हर सबगोटा तैयार और जा रहल छी हमसब मसूरी रातिमे। निकलि गेल छी। रेड लाइट तऽ कतहु साथ नहि छोड़ै छै। आ ग्रीन भऽ गेलै, चलू, हर हर महादेव, जय हो। तऽ निकलि गेल छी हमसब मसूरीके लेल, बतेबे केलहुँ। और शहरके जे रोड रहै से खतम भऽ गेलै, आब गाँव एरियामे प्रवेश कऽ गेलहुँ हँ। देखियौ ऊपरसँ देहरादून के व्यू। एखन पूरा भगजोगनी जकाँ बॉल जरि रहल छै और हमसब पहाड़ चढ़ि रहल छी। समय भेल है एखन 9:01। देख लियौ पहाड़ के नजारा रातिमे। इम्हर रोहन बाबू सेहो फोटोग्राफी कऽ रहल छथि। आइ जंगल में डिबिया देखियो हुआ। की कहलियै बाबा? जंगल में डिबिया। कहाँ छै ओ डिबिया? की भेलै? हुआ देखो कि डिबिया। जंगल में डिबिया बाबा तकलथि है, बाबा खोज गेलथि है जंगल में डिबिया। एतऽ घर हेतऽ कोनो। सएह? सीढ़ी से नीचा उतरब तऽ घर भेटत, भोजन भात कऽ के एतऽ से निकलल जाय। चूड़ा दही कहिए प्रोग्राम फिट करते हैं। हौ कक्का, कक्का यौ। ककरा कहै छियै? हेथिन तऽ केओ आवाजे देथिन ने। नीचा से ककरो। यौ बाबा। मसूरी से 3 किलोमीटर पहले हम सब रुकलहुँ हँ और सामने देख लियौ पहाड़ के नजारा। मसूरी ऊपर छै। एतऽ साफ भरबै। हम सब रुकलियै हँ कनी वादी के एंजॉय करे के लेल। और अहूँ सबके कहब कि जखन फ्री टाइम भेटैया आबि जाउ पहाड़ में और सुकून के जिंदगी जीबू। 2 दिन 3 दिन सब चीज से अलग सुकून के जिंदगी, पहाड़ में अलगे आनंद छै। पहुँच गेलहुँ हम सब मसूरी। रातिमे कतहु घुमबै नहि तऽ लेलहुँ हँ ई होटल। आब रूम में जेबै अंदर और देखायब, बनल रहू। एखन गाड़ी के लॉक कऽ रहल छी हमसब। तऽ देख लियौ हमर सबके रूम मसूरी में। इम्हर भऽ गेल अहाँके बालकनी आर बालकनी से सुंदर सन नजारा। आबि गेलहुँ हँ अपन रूम के अंदर। खाना ऑर्डर कऽ देलियै हँ, खाना एतै, खाना खा कऽ सुतबै, भोर में निकलबै घूमे के लेल, देखायब। आब जे छै से हमर सबके डिनर देख लियौ, पनीर के 2टा आइटम, रोटी। इम्हर रोहन बाबू सबगोटा रतुका भोजन कऽ रहल छी। एना उठा के देखै छियौ बाबू, ई तऽ बमचम पहिरने या। बमचम सुपर मेसी। तू मतलब ओहिना भरिए नहि रहै छी गप के रह। अरे नहीं भाई, ठंडा सूते काल में आदमी के रिलैक्सेशन चाहिए। रिलैक्सेशन देखै छी ने हाथ में। अरे भाई, अरे डेढ़ बच्चे। साल से भरिए नहीं है हमरा। वो सब बच्चे करते हैं। जाओ बे, पानी वानी पी लो जाओ। सीधो कुछ बोलो भैया को। भैया बुझै छी ने कि भैया को मैं कुछ बोलना चाहूंगा। भैया की भैया बाबा के हँसी तू किछु कह। 12 बजे हंसी तो कुछ कह जाए चले। हम बोले हम भी यहाँ पे पैंट पहने हैं। हाँ? हम भी यहाँ पे पैंट पहने हैं, हम कुछ नहीं बोलेंगे। कुछ हम कुछ कहाँ बोले, बोले आप पैंट पहने हैं। बाबा रात में बेल्ट चला रहल छथि। मैं नहीं उजी, मैं नहीं। बता बेला बाबा। हम क्या किए थे? देखै छियै मारि खाय काल में दोस्तो काज नहि करै छै। हम क्या किए? तू क्या हँसली? ओकरा मारै छै तू। हम नहीं हंसे। कौन है जी? हाँ? क्वेश्चन क्वेश्चन बेल्ट मारना छोड़ते तो क्वेश्चन कौन है जी? बाबा किया मारे छ, किया मारे छ? कुछ भाई साहब, हम रिपोर्टर रिपोर्टर आपके आपके इस चीज को दुनिया में विख्यात करेंगे, प्रख्यात करेंगे। काहे किया? करेंगे बाबा। पगड़ी जाए। किया मारे छी ओकरा सबके? हमरा मोन हैं? हमरा मोन। ई कोन मोन? अरे अरे मोन मोन, अहाँके मोन, अहाँके मोन ठीक छै, अहाँके मोन, अहाँके मोन। बाबा बाबा टिकटॉक बाबा। कावा के बाबा टिकटॉक बाबा। माथे पर लगले चट सा। तऽ भोजन भऽ गेलै ठेहुन तक और आबि गेलहुँ हँ आब अपन बेड पर पड़ि रहलहुँ हँ। आब आँखि बंद करैके देरी छै, आँखि बंद करबै और नींद आबि जेतै, किया तऽ भरि दिनके थाकल छियै, पूरा दिनके थकावट छै। काल्हि कतऽ कतऽ जेबै, असली असली व्यू पॉइंट एखन अहाँ सबके नहि देखा पेलहुँ, अन्हार रहै। काल्हि कतऽ कतऽ जेबै, काल्हि की की करबै, काल्हि असली मजा आयत, असली व्यू पॉइंट, असली पहाड़के चीज सब देखायब। बनल रहू ई व्लॉगमे और एखनके लेल फिलहाल गुड नाइट, बाय बाय।